एक्शन। हाँ, अहाँके दीदी जे हमरा कहियो जे से कऽ के नहि बुझलक, सब दिना नौकरवा कऽ समझने नौकरवा कऽ, आ हमरा घरमे जे मन से कार्य कराबैत रहैया, अंगना घर बहराबैत रहैया। जीजाजी, हमर दीदीके अक्कल नहि छै, बुझलियै? हुनका मतलब पतिके पति समझऽके चाही। कैसनो रहै छै तऽ आखिर पति पति ने होइ छै, पति भगवानके रूप छै। लेकिन हुनका पता नहि की दिमागमे घुसि गेल छै जे अहाँके एते सताबैए, एते कष्ट दैए। बहुत बेकार छै। लेकिन ई सब अहाँके सुनि कऽ कते हमरा ज्ञान के बात है। उहे ने कहै छी जीजाजी, ई सब बात अहाँके सुनि कऽ हमरा बहुत ज्यादा खराब लगैए। अहाँ सन के ज्ञान के बात ओकरा मन में नहीं अबै है। अहाँके तऽ शुरुए में हम छली पसंद कऽ लेने, लेकिन ए, हमर किधर गया है? भगिया जे है अहाँके बहिन ए! के पसंद कऽ लेलकै। क्या हुआ? कभी से खड़ा है, कल बाथरूम करके पानी लो के क्यों नहीं आया? देख नहीं रहा है आपके बहिन आया है से। बुधनी, तू की कर छियो तो? आयो भैया, तू जाइ छौ बाथरूम करे तऽ जीजा जीजा ते पानी लऽ कऽ आँय? नहीं नहीं, कहने चलिए लोटा लो के आवेला ओ पानी। दीदी के साथ साथ ना तोरो दिमाग खराब हो गेलो हा। कल कहियो कि हमरा बाथरूम में खाना लकैया, कपड़ा लकैया, तो सेहो लक जतो है, ने। तू चुप ना, बाथरूम में चुप ना खाना कथी? खेबै। तोरा माई कहलको तऽ एक दूध जग पानी नहीं लऽ जा जा सकै नहीं छथिन कुछो नहीं। शौचालय तोरा में। कहलको माई, कथी कहलको कि जो बुआरे दीदी यहाँ 2 दिन रही है, 2 दिन के बाद चल अइहे, तो तू यहाँ का अड्डा गिरा दिन छौ? आँय? की करिए? एतऽ दीदी मिलै कहलकै हम ऑफिस में रहै छियै, तू आ रहिए। सब ऑफिस रहै खाइ छै। है खाली। आ घर पर तोरा कनिको ध्यान नहीं है। तोर कनिया दिन रात कहै छै कि हमर दूल्हा छोड़ि देलक, भागि गेल, की भऽ गेल की नहि, आ नहि कहियो तू फोन तोन करै छौ, नहि कनिको नहि जाय के नाम लै छौ। अरे जाहि छोड़ी, ना। तो तू की करे ले आबि गेलियै तऽ? हम तोरा लिए लाइलियो हन। हमरा ले ले? हाँ। की भेलै से गाँव में? की भेलै, कनिया के भौजी के बड़ा जोर तबियत खराब हो, तू ओकरा फोन कऽ के पूछै छौ कि केना छै केना अरे नहि? ई तऽ निदाता व्यक्ति है, जेना एकर बहिन है जे सैं के सैं नहीं बुझै, तहिना ई मनसा जे अपन बहू के बहू नहीं बुझै है। है, चुप हो तुम। तुम क्या बोल रहे हो फटफट? हाँ, तू हम बड़ तऽ भाई चुपे छौ। है। आ दीदी जते जीजाजी के कष्ट दै छलै, दुख दै छलै, तऽ तू समझा नहीं सकलहु र? तू आँय? बता छी गए। कथी बता छियै? वो ऑफिस में काम करे दिन रात, तो ओकरा छुट्टियो कनी तऽ रहतै? आयो कतबो एको घंटा छुट्टी नहीं रह सके है। हाँ, एको घंटा ऐसा भेलै 24 घंटा ऑफिसे में काम करै छै, आ नहीं रहतै छुट्टी तऽ घर वाला के अथी समझस बुद्धू सम बना लेतै, जे मन से काम करेतै घर वाला से। आँय? तऽ करिएतै ना। जा, तू बड़ भाई अरे अखनो आ ज्ञान कनि कहिए सीखू देतै अपना तऽ की बहिन हेतै? छोटकी से, अखनो ज्ञान काम सीखू। कऽ दै छै कहाँ दू। आ कनि कहिए देतै तऽ की हेतै? आँय? दुनू भाई बहन के क्या पटल है? क्या बुधनी, तुम आ गए? हाँ गे, हम आ गेलियौ। अभियो नहीं तू हमरा पहचानै छी, तोरा तऽ हमरा गोरो लागैत खराब लगैया, लेकिन की करबै, बड़ छी। क्या हुआ माई, सब ठीक है ना? हाँ, सब ठीक है। तब खाना हो गया? खाना खा को होगा आय? खाक होगा। भाई अरे कहाँ दीदी। आपके जे हमको झरा फिरने जा रहा है, चुप पानी चुप लाओ जीजाजी, के बाद तोरा यही बहिन आ लंगाई गया। पर हल्का लिखल क कि दूल्हा के तू अथी समझ, बोका समझ के रखियई। आगे आँय? सब जो हमारे कर रही हूँ, शांत रहो। ठीक कथी है, शांत बुधनी? रहू, ई सब बहुत गलत तुम करै अभी छी दीदी। बच्ची हो ना, जब मेरे बराबर बुधनी। होगी तो खुद समझोगे। तेरा बच्ची दीदी छियै ने, लगेगा। हमहूँ लड़की छियै, तू लड़की छै, समझै छियै कि पति के आखिर की दर्जा दै छै, बुझलियै? तू की दर्जा दऽ रहल छै? तुम बच्ची हो, यहाँ बैठो, समझ नहीं आ रहा। तो खाना में क्या है, इतना लेट लग रहा है? कपड़ा नहीं धो जीजाजी, लिए? कुछ नहीं करब ऐसी। फिर वो काम है है छोड़ी, तू बैठ फिर चुपचाप। सादा काम कथी काज तू चल, तू करते तैयार हो, छियै। चला। बुधनी, तुम ऐसा क्यों बोल रही हो यहाँ आकर आखिर के? तोहर पति हो ना दीदी। एकरा पति जे- है तो मैं जाऊंगी स्कूल, भर दिन आज स्कूल को बच्चे को पढ़ाते पढ़ाते तो मेरा खुद जो है माथा सुन ये दीदी, रहता कहै है। छियौ, अगर तोरा जैसन बेटी भऽ गेलै नौकरी करे वाली, तऽ एहन एहन बेटी के ना बहुते लोग पढ़ाई लिखाई छोड़ा देतै, जे कहतै कि बेटी पढ़ लिख कऽ नौकरी करतै या दूल्हा के कुछो नहीं समझतै, तऽ ऐसन पढ़ा कऽ की फायदा? अरे बुधनी, तुम भी पढ़ रही हो ना, तोरा चलते जब बहुते के लाइफ बर्बाद भऽ जेतै। चुप हो। जब कथी तुम पढ़ चुपिए रही हम? हो और जब तुमको सर्विस होगा ना तो तुम हाँ। सर्विस भी कर लेना और फिर घर में आकर के सुबह हम शाम सब खाना कुछ करबै पकाना। जे टाइम तऽ, लेकिन तोरा जकाँ दूल्हा केना बना के नहीं रखबै। दीदी, अक्किल खोल, कनियो दिमाग लगो, पति छौ तोहर। ये बुझली? पति है एकटा जो है भर दिना कोरी नहीं बैठल रहे। एगो जो आता है वो लोंडा बन करके एगो मंगला नाम का इस गांव में है, ठीक है, उसी के साथ भर दिन ये घूमते रहता है। तो घूमते रहता है तो हम क्या जाएंगे अब स्कूल में, फिर वहाँ से है बाहर तऽ करके घूमबै आएंगे। नहि, हैं? घूमबै नहि। देखी- वएह हमर देखी कन्ना सहेली बाजी। जे हमर भरोसा देन रहैया, देखो। बोल भरोसा दऽ कऽ समझाबै आ बुझाबै तऽ हम ठहरल छी। उस आ देखै सहेली नहि तऽ आरो भऽ कऽ हम मरि जायब। तब ठीक है, तऽ कहै छौ अपनो दुख बतियावे वाला कोई साथी होय के ना चाही। हाँ। जब तू नहीं साथ देले तो कोई तो कोई छै जे दुख पीड़ा बुझली समझै तो छै। दोसरा मर्दाबा, दोसरा मर्दाबा के पीछे पीछे से डांट धेने रहे मोटरसाइकिल देखी वाला त, के ई सब तू बहुत तेरा गलत करै दिमाग छै ठीक है कि नहीं दिल हमर जल जाइ है जखनी पकड़े है ओकर डांट तखनी बुझली क्या मैं बताऊं, पापा जो दिए थे ना बाइक, ये क्या किया जो बाइक भी बेच दिए, वो मंगला के चक्कर में, वो लोंढा के चक्कर में, उसी वाला लसेर इसको ई लग गया है। लिपस्टिक कारण उ बैग बेच देलकै। जब सिंगार में जब पैसा हम देना कमी किए तो मेरे बाइक लेकर के बेच दिया। अभी वो सर है जो मेरे हेल्प कर रहा है, बहुत हेल्प कर रहा है। अच्छा बुझली। ठीक छै दीदी, जे भेलै से बात खत्म कर, अभियो से नीक जिंदगी जी, बुझले। आ जीजाजी पति छौ तोहर, पति तऽ कहै छै ने लोक कि भगवान के रूप छै, आ होइ छै कि मतलब छैबे करे हाँ, भगवान के रूप। गैर पति मर्दावा जकाँ के मानी। संगे जे है है ना? रहते ज्यादा तालमेल आ से के संगे रहते बैरी के ने बैरी। मैं बैरी कर रही हूँ। ओ छान देखे छै ओनाहिते बिछायल रहे, कहियो जे दुनू पानी बैठ के हाँ हाँ ही करती। ई सब बहुत शौख गलत बात लगले छै ना। मेरे पास समय है, ये पहले बताओ जो मेरे पास समय है जो हाँ हाँ ही करूंगी। अगर हाँ हाँ ही करूंगी तो मैं आज से कल से मैं स्कूल छोड़ देती हूँ। अरे ठीक है? घर ही में बैठ कर दिन पेट में न भरेगा। रहता है ड्यूटी तो रात में कहाँ रहता है हैं? रात में जो हाँ हाँ ही करेंगे तो मेरा नींद नहीं, चैन से सोएंगे तो बच्चा को पढ़ाएंगे कैसे? मेरा नौकरी से तो डिस्टर्ब कर देगा ना। साँझे खा के सुति रहे है ई। नहि पता से केहन सुनिए, दीदी छै, एते मेरा समझाला के माथा बाद दुखा, जल्दी चाय भी नहि दीजिए। दिमाग लगाबै छै। चाय दीजिए। चाय दीजिए मेरा। नहि जीजाजी नहि दिअ।